चाची छियै। चुनल बबुआ। अरे चली भाई। की बात? चाची ये खेला करा कहीं कने तन ओना आइ की आइ आइ करै छी, कोनो माँ के भौजाइ लागब आ चाची लागब ये चाची। ए भइल कहू चाची तक के कला पे ताकी, भइल कहू चाची तक के कला पे ताकी, आधा उमल बीत गेल आधा उमल बाकी, आधा उमल बीत गेल आधा उमल बाकी। अच्छा। ये चाची चाचा हाँ। कतल हैया? बाहर। अच्छा तऽ हम लहू। अच्छा। भइल कहू चाची तक के कला पे ताकी, भइल कहू चाची तक के कला पे ताकी, भइल कहू चाची तक के कला पे ताकी। ये तऽ हमरे पता कब हमरे पा आँय हमरे पा कथी भौजाइ छी अहाँके? हेलो। एना तंग करै छी, एना हँसी मजाक करै छी। अरे तऽ केकला जे मजाक कलियै आइ एकेटा तऽ अहें छी जल जुआन चाची जे अच्छा। अहाँ लग आबि के हम कनि मजाक कऽ लै छी। ओहो, जर जुआन छी तऽ की बुढ़िया बुढ़िया रहतै तऽ कथी नहि अबितियै आँय? तब हम देखै छी, हम ओते जाइ छियै ककरो अंगना, एकेटा अहें अंगना हम आबै छी। नहि। कथी कऽ लै छलियै ये घोल में? टीवी देखै छलियै, लाइन कटि गेलै दुआरे निकलि गेलियै ये। ओ टीवी देखै छलियै? हँ। आ ये कोन टीवी लगेने छियै ये? ये बौआ छोट के टीवी है, ब्लैक एंड व्हाइट वाला। ब्लैक एंड व्हाइट? हाँ। देखू कनी हम जाके घर में। जाओ ना तो। हाँ, जाइ जाके छी। देख लूगा जाओ। या या या। लाइन कटल में की देखबै अहाँ? आ, देखै छियै हे, कनी कनी। अच्छा कोई बात नहीं, जाओ जाओ। देखिए कोन टीवी लगेने छियै। हैं? अरे तुली में आम कितने बल का आम इलुबो है, बाप रे बाप। बेटा एकरा पाल कऽ दिए, मजा आबि जेतौ आम चूल्हा खाइमे। एना कऽ लै छी, एकरा चोरा लै छी आ चलि जाइ छी अपना घोल पर आ आम आ चूल्हा कहबै मायके दै लए। ए बाप रे बाप, बढ़िआँ रहतै। चुपचाप पता छै निकलै पड़तै पहिले। आँय, आ नहि निकलबै तऽ कहतै कि इएह सब काम करै छी चोलबावला। आँय, तब कहियो टपलो नहि देतै घरमे। चुपचाप निकलि जाइ छी। ये चाची ये बड़ सुंदर टीवी चाहिए। बुझल लाइन कटल में अहाँ बड़ सुंदर देख लेलियै? नहीं, हम उपले छे देखलिए। तब केना पता चलल बड़ सुंदर है? ए तैयो देखलिए, नीक चाल छोटका टीवी। हम लोग घर में कहबै हम अपना बाबू के एने टीवी लगा देते। अच्छा। हम चले छी ता। जा। हम जाइ छी। जाइ छियै? ओहो हम जाइ छी। बड़ जल्दी जाइ छियै। बुझ एक मिसिया के जंत हो या केना केना हंसी मजाक करैत रहे। लाइन कटल में गेलै अंदर में टीवी देखै ला, ओकरा लाइन कटल में की देखायल होतै कहत? आ छियै चाची मजाक एना करे जेना कि लगबै भौजाइ। आँय, आ कनि जे कोइ ढिलाइ दऽ दौ तऽ कहतै हमरा बियाहे कऽ दे। कते बहसलै भागो जाकि हम एहने बसल बसल छोरा हमरा लग चलि अबैत रहै अहाँके। आब की करी, भगाइयो नहि सकै छियै, बड़ झट्टा सब कही के। पूरा कपड़ा के चपूत कर रख दे छै, ओकर फुटा मूस जे है से कतरिए दे के नहीं तो नहीं के नहीं तो। एगो हमर बेटा जे है ट्यूशन जाय के बेर हो गेलै, अभी ले नहीं अलै, पता नहीं कहाँ है, जो कोई पते नहीं चलैत रहै छै। मोन तक औतै ने तऽ तब तो मार मारबै जो कोई पते नहीं का। ट्यूशन वाला के पैसा दे दे तऽ पैसा मे आ मे कहलियो कि जल्दी चल चूल्हा निकाल ने घर में छै, हम चूल्हा खेबै। अरे आम कहाँ से लेली रे? आम आ? हाँ? अगल माय के कहि देबै कि चोला पति वाली चाची अंगना छान लिए चोला के, तो हमरा माय मालबो खलती ए बहाना लगबै माय गे। हाँ। कहलियो कि हमरा लचता में मिले, लचता में। रे हम अभी आइली जरना लेखा, रास्ता में कहूं पर आम नहीं रहले, तोरा रास्ता में मिल ए गाछ में लागल होय ने कतो कतो, तो उया छूट जाय छै बोला आम गिलल छले। अब तोरा हम कोन खोल लेबो? ट्यूशन के बेर होले, तू अभी अइली है। ट्यूशन वाला के पैसा देते देते हम एकदम से अथी हो जाय परेशान। कहलियो कि तू चूल्हा निकाल आ चूल्हा आम खा के तकर बाद चलि जेबै। हाथ गोर धो के आओ। हाँ। आ जब तक हम चूर निकल छु आ मरबो। चूल्हा आम खा के हम तीछान चलि जेबो की। ठीक है, गोर हाथ धो के आबा जा। ठीक छै, हम जाइ छियै, जाइ छियै दंत के। देखी तऽ कते सुंदर आम है, पाकल में पाकल है, गछपक्कू आम है। अपने हमहूँ में से आधा खा लेम, जैसे चूड़ा लेबे आधा बेटा के दे देबै, आधा अपने खा लेबै। हमरा जे मिलित रहे तऽ खैती रहे। जाइ छी दियाबे चूड़ा। अरे तुरी के तो तो के आम देख रहल छी स्वाद, हमर पुतहुआ सब हमरा नहि दैया, अपने भाई के रसा रसा खा रहलियै आम। ओकरा तऽ हम गोले कऽ दै छी, आराम से जब आराम से खा लेबै चूड़ा। आम तऽ आनि लेलियै चोरा के, पुतहु ने भाई के हमरा खोजए, डरो होइए कतौ राखू नहि राखू से नहि कही। दोगमे राखि दै छी, तब जाइ छी चूड़ा लए। काका। की? की करै छलै तऽ गाड़ी तर में हो? अब किछो कर छो से तोरा की भऽ छौ से? नहि नहि, वैसा ही पुछलियै अखन की करै छलह। हमरा तऽ हम बैसल छलियै एतऽ। ओ बैसल छलह? हाँ हाँ। ठीक है ठीक है ठीक। कतऽ चललै तू? नहि, नहीं जाइ छै गाँव तरफ। ओ अमरे जाइ छै? हाँ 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 हाँ। ठीक छै जो। ठीक है, जा जा। अरे तोरी बहिनी, हमरा लगै है कि ई बुढ़बा कहीं चक्का तक्का तऽ नहि खोलै छलै आ चक्का खोलि के कहीं बेच नहि दै आ कि हवा उवा निकालै छलै, हमरा देखे देता। अरे तोरी बहिनी, ई देख आँय, ई बुढ़बा तऽ आम चोरा के रखने है, ओहो की कलकतिया कतेटा है। बाप रे बाप, आँय, ई बुढ़बा आम चोरा के रखने है। ऐसे पहले कि बुढ़बा हमरा देख लेत, जाइ छियै आ आम रोटी एकदम मजा से खेबै, मजा से खेबै। जाइ छियै। जाइ छी कऽ, दुपहर भऽ गेलै, बकरी खोलि कऽ आ जा कऽ चराबै लए जाइ छी कऽ बाधमे। हँ, कियाकि बकरी बेचै बैसल है कऽ, बैसल है कऽ। चल चल गे सतबरती, चल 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 चल। ओह, अखनी नहि लऽ जेबै का, दोस्त सब लऽ जेतै तखनी लऽ जेबै, अखनी छोड़ि दै छियै का। अखनी बैठ, अखनी बैठ, गाँव घरके बकरी निकलतै तब चली है। कनि बोलता है लै छी का। ला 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 ला। हे हे मंगला रे। की सुन ढोलबा? सुन। की? अरे तोरी में ई आम कतऽ मिललौ रे? कत्तो मिले तोरा ऐसे मतलब हैं? बुझा। आम कत्तो मिलेगा। मंगला ले। हाँ। ई आम के की करबी? जाइ छै खेबै आम रोटी गुड़ के। ए तू खेबही आइ दोस्त के बिछेड़ देबही? देखिए एकेटा आम है तमे दोस्त की करबै, हमरा जादे भूख हे लागल हे है। हे, अपना बेल में हम जाय नहीं देबौ कुछो। आइ आइ ले तोला हम की की नहीं खुएलियौ का। गाछी में जाइ छलै तऽ जामुन तोड़ि कऽ खुआबै छलियौ, ओहिके बाद लताम तोड़ि कऽ खुआबै छलियौ, ओहिके बाद बिस्किट दै छलियौ का। आ एतने नहि, पढ़े लए जाइ छी इसकुल तऽ ट्यूशनमे अथीमे टिफिनमे जे लऽ कऽ जाइ छलै खाना ताहिमे से आधा खुआबै छलियौ तोरा हम। आइ आ ई आममे नहि देबही हमरा? से तऽ ठीके कहै छी, लेकिन केना के खेबै एगो आममे दुनू गोटा? एकरा काटि कऽ खेबै, केना कऽ खेबै? हाँ हाँ, ई बात तू ठीक कहै छ। तऽ चल आ दुनू गोटा चक्कू से काटि के आधा तू खै आधा हम खेबै। ई भेलौ दोस्ती वाला बात। की चल चल चल, दुनू गोटा काटि के खा चक्कू से। चल। अबै छियौ तऽ खोलि कऽ लऽ जेबौ तोरा हम। गे दैया गे दैया, बुझत कते शौक से आम रखने रही कि आम चोरा खायब, आ केकरा की भेलै जे हमरा घर में से आम उठा के लऽ गेल? कहत आँय, मन लगले रहि गेल हमर आँय। लेकिन एगो बात, दोसर तेसर तऽ कोइ हमरा घर में अबै नहीं। आ आइ आयल छलै तऽ ओ चूना लाल जे आयल छलै हन ओ मात्रे आयल छलै, आ टीवी देखऽ घर में वएह गेल छलै। हमरा तऽ बुझि पड़ै है कि वएह चुगला बुझा आम लऽ कऽ भागि गेलै। हाँ, वएह हमरा घरसँ आम लेल देखने होतै तऽ आ भागल गेलै कतऽ। लेकिन छोड़बै हम कहाँ? एते शौक से रखली अपना ला कि हम आम चोरा खायब आ से आम उठा कऽ लऽ जायत। आब जरा चाची चाची करता है, अखन तक चाची के बाछे निकालै छै एकरा हम। रुकऽ तऽ कनी। आगे मत के ओ नहीं को के आम आन लिया, आम के तू कतऽ दऽ देली गे? अरे हम अत्ता पर आम धऽ के आ गेलियै चूड़ा लाबि ला, ताले हमे मिलबे नहि कऽ लेली। ओ मत के ना तन चौक में चल केला के तलकाली कऽ देली ने तू। हम ही खा गेलियै। केते चौक जा हम आनने चलू आम, कल आम चुला के आब। अच्छा आम चुला बोगो न ब्याल। अरे चुना लाल, हाँ ये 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 कौन चाची छै ये? हाँ चाची चाची करते करते लेके घर में घुस जाय छै, आम चोरा के लऽ लिया है है। हाँ आम चोरा का। चलो पटेल, ऐसन बात नहीं बोलो, हमर बेटा चोर है कोनो? नहीं हाँ हाँ? चोर नहीं तो एकरा सिवा हमरा घर में कोई नहीं गेल छलै। हम तो कह दै छियै 10 गो गारि देबै हम, से ये बेटा के काटि हम अहाँ देबै। गाड़ी देबै तऽ दियौ, हमर बेटा चोर बनोर नहीं है जे आम चोरा के लिया। गालि देतै तऽ हमरे पलतै ने गालि, आँय, कियाकि हमही चोलेने छियै आम। आ बुझा सही में हम गारि देबै कह दै छियै। ए जे चा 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 चाची चाची गालि नहि दियौ, गालि नहि दियौ। ए बात आम लेले कि लेलियै हमरा घर से? अरे अरे अरे, गाड़ी दे हमर, तू आम ले चोरा के कुटवा। ओ गे माय, चाची के टीवी नंग लाखल छलै आम, लाखल छल एगो आम, उएह आम हे चोरा के- भगवान, तू तऽ कहलही गाछ में से तोड़ के लेली कोर फुटवा नहीं तऽ जे ये देखलियै। चौरा पट्टी हमर आम वाली। लग कहाँ आम? आम लग हमर, हमर आम लग कह दै छी आम लग हमर। ये सुन ना, कथी कहै छी या कहाँ से दियू? हमर बेटा जे लैलक आम तऽ ओकरा कहाँ भोग भेलै उ आम? मतलब अतऽ पर आम धैलियै। बुझलियै आ घर में गेल हमर बेटा कल पर गेल अलियै घर में से तऽ आम हइये नहि एता पर चाही के बात दाइ बा, दाइ चाची, ए। है की कहै छी अहाँ ओ आम के कई दिन से हम जोगा के रखने छली कि आम चूरा खा बेसी आम घुलतै तऽ आँय? हमहूँ कहलियै बात ई कि छलै चाची देखियौ अहाँ नन छै तऽ चला के आनबे केलिए हाँ। आ आनलिए तऽ मायके कहलिए चूल्हा आम हम खेबो हमरा चूल्हा निकालि के दे एने हम गेलिए हाथ पैर धोए लए आ एने माय आम अतऽ छोड़ि के चलि गेलै घर हमहूँ आ चलि ओतबे गेलियै देर में चूल्हा बुझियौ लए। चाची के ने के हमरा भोग कऽ देलक ये भोगो नहि होइ देलक आम गे के दाइ गे दाइ अहूँ के अंगना से आम चोरी कऽ के लऽ गेल ओ, अहाँ अहाँके किया अंगना में खाइ के अहाँके अंगना में के सब अबै है हमरा घर में तऽ कोई नहि अबै एगो हमर बाबूजी अबै छथुन ओकरा अलावा कोई ओ नहि। हमर दादे टा एकेटा आबै अहाँके दादाजी हाँ यानी कि आम चोरी कऽ के अंगना में से अहाँके ससुरे लऽ कऽ गेल हँ दादा। कतऽ रहैया ससुर हँ अहाँके दादा कतऽ रहैया उ बुढ़बा ओ तऽ बथानी पर रहै छथिन बथानी पर रहे हाँ। चलू उ बुढ़बा आम लेने होतै चलू। उहा बुढ़बा के हम अभोग कऽ दूँ देखा हाँ। दे, चूड़ा लैए जाइ छियै आम रखनैए छै आ प्रेम से खेबै आम तऽ काटि के एकदम मोन तंत भरि जेतै आब चूड़ा खाय आब आम चूड़ा अरे चूड़ी के के भाई आम लऽ गेल से नहि के सरिया के तो आम रख दे छलियै से हमर उठा लेलक आम के बेटवा खोकी सब लऽ गेल हन आ बेटवा दाही सब आ के सरवा सब लऽ गेल हन से नहि कहे आ भाज हमरा लागि जेतै आ छोड़बै नहि हम ओकरा आ मौगी लऽ गेल हेतै तऽ मौगियो के बेटा बेटवा खौकी के पाती पाती हम दागि देबै हम राइते हमर आम चोरा के लऽ गेल हन से नहि हम एहि जगह बेइज्जती कऽ देलहुँ तऽ फेर कथी लए बेटवा खौकी सब आम चोरा के लऽ गेल हन रखने चलबै के कार के तोर में आ से लऽ गेल हन चोरा के चलू हम देखा दै छी अहाँके ये आउ चलू ना आउ ओ कोन सरवा लऽ गेल हन से नहि के ओकरा तऽ भाई पंचायती बैसे में पांच गो केकरा पर पंचायती बैसेथिन ओ केकरा पर गाली नंग कखला पर पंचायती बैठा बैठा आँय? है, आम कहाँ है घर से आम उठा के लेलखिन आम कहाँ छै आम कहाँ हम लेलिए देख बाबूजी हम अपना अंगना में तऽ कोई नहीं जाय है आँय? तऽ नहि जाइ छी तऽ हमरे फसबै छी यहाँ आगे आगे चालू पुरजा छी की यहाँ गेल छलखिन आम उठा के यहाँ लेलखिन कह दै छियै कहथुन अगर नहि देत कहथिन आम दिया एकदम 10 गो गाड़ि देबै बेचवा खौकी सब हमरे नाम लगबैया आम तऽ हम लेबे नहि करियै तब हमर नाम लगबैया गे देख कही ना देथुन लेलखुन तऽ ले बा कहलिया कि हम तोर पोता छिया हमरा बता बना आम तू अंगना छै लेलक आम तऽ अन्ने छलियो हाँ। तोहर माय तऽ खाइ लए हमरा दै नहि छौ हाँ। तें चोरा के अन्ने छलियो तऽ एहि तोरमे हम रखलियो हाँ। से बुझियौ कोई गोल कऽ देलक हमरा अरे तोली बहिनी की भेलै? पकड़ा गेलै बात पकड़ा गेलै बात पकड़ा गेलै दादा आम आनने चले अंगना छै हाँ। आ आन के अंगना छै आ एहि गाली के तल में चोला के रखने छलै अच्छा आता छै की भेलै ओ आ तो से से हमर गोल कऽ देलक हँ अतो छै तोरा हो हमे तऽ क्या छलै हन बाबू हाय बुढ़बो ला से आम चोरा के के लगलै हे भगवान हमरा घर से चोरा के की लौला आ एकरा ला से चोरा के ई बुढ़वा हमे लौला तऽ चूड़ा के पन्नी छेबे करा चूड़ा के चूड़ा पन्नी में छिटते है आम अतऽ से गायब है आखिर ई आम लऽ के गेलै तऽ गेलै के आयो दादा हाँ एगो बात बताबा तू जखन जे चलबै छला तखन कोई देखबो केलका अरे तुरी के के आब ध्यान पड़ल हन के के उ तऽ मंगला हमरा देखने छलै मंगला चुपचाप चलू मंगला के घरे हाँ। आ एकरा सतोना पुरखाव कर दै छियै सही बात चलू यहाँ चलू। ले ले चला दादा चला दोस्त हाँ दोस्त आम तऽ काटि लेलिए छोटा छोटा पीसो बना लिए आब दुनू दोस्त मिल के जे है खूब मजा से खेबे ना एकरे नाम दोस्ती है हाँ हाँ ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे जल्दी जल्दी चल उठा हमर आम के दे मेरा दे मैं दे दे बोझा हमर आम के सब के सब खा लेलकै गन्ना के मैं बजर खा सब सब के सब रोज के खा लेलकै हमर आम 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 हमर आ भोग केला सब आम सब मिलका नीक ने होतो सब के पेट झोरी बीमारी पकड़ ले सब हाँ, बुढ़वा के कहलिए देखियौ। हम आम है ई मौकी कोई हमर आम नहीं है अरे हमर आवे हमरा अंगना से चोरा के लेलकै ई छोड़बा आम चोरा के लेलकै आ एकर अंगना से लगले एकर छिलका चटैया। गेदैया गेदैया, नीक नहीं होतो, नीक नहीं होतो सब मिल। यहाँ कोस के आम चाची छै। ये कलू औल आम लिया अहाँ के घर में। अच्छा। हाँ। आम लेबा? हाँ। आम लेबा? हाँ। पज्जर खसा सबके अभोग हम कह दे। कोन आम खरीद के बुझियो आम। केहन है, घर में से चोरा चोरा के आम खाइ लेलकै आ त फेर पूछे कि चाची ये और अहाँ घर में आय, से हम खाइ के शौक से रखने छली हम, आ से सब मिलके भोग कर देला हमरा। एहन होय के चाहिए।